उठ कऽ हम तऽ फूल तोड़ाइ छी गे दैया, लाले लाले फूल चढ़ेला लेलखिन दुर्गा मैया। भोरे भोरे उठ कऽ हम तऽ गे दैया, गे दैया, जा धर हम भोरे भोरे उठ कऽ नहा सोना कऽ पूजा पाठ नहि करै छी ता धर तऽ हमर देह सब सबाइत रहै, लगैत रहैया जेना कीड़ा काटि रहल यऽ। आब की करू, 4 बजे भोरमे उठै छी, नहाय सोनाय छी, फूल तूल तोड़ै छी, तब जाइ छी पूजा पाठ कऽ कऽ अबै छी दुर्गा माताके मन्दिरमे। आ आइ काल्हिके बेटी पुतहु सब कहतै हो दैबा हो दैबा, केहन भऽ भऽ गेलै से कुछ कहऽके नहि। 8-9 बजे दिनमे उठै है, जब सूरज कपार पर चलि अबै तब जाकऽ उठै। जबकि हम कहै छियै बेटी पुतहुके भोरे भोरे उठबाके चाही, सूरज निकलऽसँ पहिले सबटा काम धंधा कऽ कऽ नहा सोना कऽ तब ने भनसा भात करतै। तऽ बिना नहैले सोनैले चूल्हा लगमे घुसि जाइ है, चूल्हा लगमे घुसि जाइ है। लेकिन बड़ बुजुर्ग कहने है कि नहा सोना के खाना पीना बनबै है तऽ ओ शुद्ध रहै।